चलू आइ एक बेर फेरसँ चलि पड़ल छी अंतर्राष्ट्रीय सफर पर। आ अंतर्राष्ट्रीय सफर पर जाइके लेल अंतर्राष्ट्रीय रेलवे स्टेशन पर छी। आ अंतर्राष्ट्रीय रेलवे स्टेशन एहि दुआरे कि एक तरफ देखियौ, एक तरफ भारतीय रेलवे स्टेशन आ दोसर तरफ सटले नेपाली रेलवे स्टेशन, आ दुनू एके पुला से जुड़ल है, तें ई जे है से अंतर्राष्ट्रीय रेलवे स्टेशन एकरा कहि सकै छियै। आ एहिके ऊपर में हम चलि आयल छी। आ ई ग्रिल लोहा के देख रहल छी, इएह रोके एहि तरफ ओहि ग्रिल से ओहि कात भारतीय रेलवे स्टेशन, एहि तरफ नेपाली रेलवे स्टेशन। आ घेरा एहि दुआरे देले कि नीचा उतरि कऽ घुमि कऽ आउ, जिससे कि सामान उमान जे चेक उक जे होइ, किया तऽ अंतर्राष्ट्रीय मामला है, भऽ जाए। एन्हर देखियौ लाइन लागल है टिकट कटाबऽ के लेल, लेकिन लेकिन खाली टिकटे कटबऽ के लाइन नहि लगैया। आइ जे एकटा और लाइन ई देखा रहल छी, ई लाइन है विवाह में आशीर्वाद दै के लेल, लेकिन ई देखायब अगाड़ी एहिठाम पहुँचऽ के लेल पहिले सफर तऽ काटऽ पड़तै, तऽ लाइन में लागि कऽ टिकट कटा लेली। आब टकटकी लगा कऽ उत्तर के दिशा सबके नजरे कि रेल कखन आओत नेपाली, आ सब कोइ बैठ कऽ देखियौ इंतजार कऽ रहल है। लेकिन चलू ट्रेन में आबि गेली, बैठ गेली, सीट भऽ गेल। आब अगाड़ी जे है से सफर पर निकलि चुकल छी। आब ट्रेन जे है से नेपाल के तरफ निकलि चुकल है, जयनगर छोड़ि देने किछे देर में। आब देखियौ खेत खलिहान से होइत गुजरैत नेपाल भारत के सीमा के पार भऽ जायत। ई देखियौ पिलर, ई सीमा है भारत नेपाल के। एहि प्रकार से आब हम नेपाल में चलि आयल छी। आ नेपाल के खोजरी स्टेशन पर देखियौ प्यौजी, जिनका हाथ में प्यौजी लागि गेलनि ओ भकोसि रहल है, लेकिन किछु लोग के हाथ नहीं लागल से ठीक है। हमरा साथ में छथि ई सब महानुभाव जे झारखंड से आयल छथि आ माँ जानकी के जनकपुर दर्शन करके लेल जा रहल छथि। आ उनका से पूछै छी, अहाँ सब पहिले बेर आबि रहल छी आ या कतेक आदमी छी अहाँ सब इस संग में? हमनी कम से कम से तो 130 आदमी करीब छै यहाँ पर। आई ट्रेन में छी अखन? ट्रेने में छियै। और यहाँ आकर के देखलिए कि पूरा जो है यहाँ के वातावरण बहुत अच्छा लगले हमनी के। और मनोकामना जो हमनी के है कि कम से कम जो है सब जगह जो है घूम करके देखें। पहले बेर आबि रहल छी? पहली बार आए। जनकपुर। जनकपुर से अगाड़ी कतऽ जाइके विचार है? जनकपुर से जाए के विचार है काठमांडू। काठमांडू तक। काठमांडू भी कहाँ कहाँ क्या क्या है वो सब भी थोड़ा सा। अच्छा, अखन जतेक आदमी छियै एहिमे सब आदमी पहिल बेर आबि रहल छी? पहली बार आबै ना है, कुछ आदमी दोबारा तिबारा भी आए। अच्छा, सब कुछ आदमी दोबारा तिबारा छै। कुछ आदमी है। आ झारखंड में जे मैथिली भाषा समझ में आबि जाए सब? बहुत अच्छा से समझ में आबै छै। जेनाकि बैजनाथ धाम है, बैजनाथ धाम तक के ब्राह्मण सब पूरा मैथिली बजैए। पूरा पूरा मैथिली, पूरा मैथिली, पूरा वहाँ पूरा मैथिली छै। हाँ, वएह दुआरे कहली ने। चलू ठीक है। एहिठाम देखियौ कोनो सीरियल के शूटिंग भऽ रहल है, एना पता लागल कि नेपाली सीरियल के शूटिंग भऽ रहल है। एहिठाम जे है से कलाकार सब आयल है आ शूटिंग भऽ रहल है। अगाड़ी चलू फेन ट्रेन जे है से बढ़ि चुकल है जनकपुर के तरफ। बाध बोन खेत खलिहान के बीच से सनसनाइत जनकपुर के नजदीक अभी ट्रेन आबि गेल है। अभी देखियौ जनकपुर स्टेशन पर चढ़ऽ वाला के भीड़ है। आब एहिठाम जंग हेतै, चढ़ऽ वाला जे है से पहिले चढ़ऽ कहतै हम चढ़ब, उतरऽ वाला के उतरे के उतरहे नहि देतै। एहिमे जंग जारी देख लियौ। आब खिड़की दऽ कऽ घुसा रहल है एकरा जेना ने तेना। आब जकरा जहिना होइए तेना सीट छापऽ के सबके मारि है। उतरऽ वाला कहै हमरा उतरऽ दिअ, लेकिन उतरऽ नहि दिए जा रहल है। देख लियौ गारि गलौज जे जेना सब कुछ भऽ रहल है। ई महिला किछु गारि तऽ पढ़ै छलै, लेकिन हमर मोबाइल के कैमरा देख कऽ चुप भऽ गेल आ हम ई जनकपुर स्टेशन पर उतरि गेल छी। लेकिन एहिठाम हमरा जाइके तऽ अगाड़ी तक जे तक ट्रेन जैतियै तक, लेकिन अखनका ट्रेन जनकपुरे से रिटर्न हैत जयनगर के तरफ। एहि दुआरे एहिसँ अगाड़ी जाइके तऽ हमरा बस पकड़ऽ पड़त। एहिठाम से हम पैदले चलि पड़ल छी बस पकड़ऽ के लेल, अगाड़ी बढ़ि चुकल छी आ पैदले पैदले कुछ सफर जनकपुर में तय कर रहल छी। आ ई सब दृश्य जनकपुर के रोड पर के। आ हम आबि गेल छी बस पर, बस में बैठ गेल छी, लेकिन एके गो बस से काम नहीं चलत, आगा जाकऽ फेन एगो बस बदलऽ पड़त जेकि गाँव तक पहुँचाओत। एहि देखियौ ई बस गाम घर चौक चौराहा से होइत अगाड़ी गुजरि रहल है। आ ये चौक चौराहा गाँव के देख लियौ बिना पानि वाला सुखलाहा धार होइत गुजरि रहल है। आगा आब गाम में प्रवेश हुआ जा रहल है। गाम में दुआरे दुआरे घरे घरे जकरा जाहिठाम उतरऽ के अपना दरवाजा से एगो बस के रोका दियौ, ओहिठाम उतरू। आ नहि जे उतरतै से ड्राइवर के दी नहि, काल्हि फेन चलऽ के है कि नहि, गाम घर वाला बात है तऽ रोकही पड़तै। तऽ दुआरे दुआरे जइए जइए जकरा उतरऽ के है ओहिठाम बस रुकैए आ ओहिठाम ओकरा उतारि दै है। कंडक्टर के हल्ला के कह पर आवन हो उतरन हो, बस के रुका देने, धीरे धीरे उतर रहल, की करती सबके उतार रहल। हाँ तो आई नेपाल के फेन एकटा बरियाती में आबि गेल छी आ बरियाती के लेल यात्रा छल। त बरियाती में तो पहुंच गेल छी, लेकिन विशेष कुछ एहिमे नहीं देखायब, किया तो वीडियो लंबा भऽ रहल है, अहूँ सबके मन उगता गेल हैत। देख लियौ एहिठाम सोमवार के कार्यक्रम भऽ रहल है। जेनाकि झलक में पहले किछु देखौने छलै कि लाइन लागि कऽ आशीर्वाद दिए जाइए, ओ दृश्य तऽ देखेबे करब, किएक तऽ नेपाल में नाम नहीं लेल जाइ है आ ने नाम के लिस्ट रहे। जतेक बरियाती आयल है तऽ सब जेतै बेरा बारी आशीर्वाद दै के लेल, ओकर संख्या कतेक है ओहि हिसाब से समय लागत, तऽ लाइन में लागि जाइए। जेना जे टिकट कटाबऽ के लाइन लगे है ने, तेना लाइन लागि कऽ आशीर्वाद दै के लेल सब पहुँचैए। तऽ चलू हमहूँ लाइन लग कऽ अपन आशीर्वाद दऽ कऽ भाँज पूरे करै छी। आब भोजन के कार्यक्रम हैत। भोजन के कार्यक्रम में जेनाकि नेपाली बरियाती में पारंपरिक भात के व्यवस्था कए बेर हम देखा चुकल छी। सुनबा में आयल छल एहिठाम भात नहीं पक्की के व्यवस्था है, तऽ पक्की के व्यवस्था है तऽ पहिले जे है से पक्की में तऽ पूरी सब्जी दे, तऽ पहिले खिचड़ी के ले दऽ देलकै दै ला खिचड़ी। तऽ पता लागल बनाबे तऽ छलै पुलाव, लेकिन कलाकारी से ई खिचड़ी बनि गेलै। तेनाहिए कलाकारी कोनो कम नहीं हलवाई में, बनाबऽ के कोशिश केलक रसगुल्ला, लेकिन स्वाद में जिलेबी वाला आबि रहल। आ अपने सबके जानकारी के लेल बता दी कि जे गांव में बरियाती आयल छी उ गांव में प्रेमनगर, जे कि महेंद्र नगर से पश्चिम है। एही प्रकार से हमर ये यात्रा अतः संपन्न भेल। जय मिथिला, जय मैथिली।